एक बेर जे पी लै छी सिगरेट त मिजाज एकदम हमर हरियर भ जाय है। ए 4 दिन 5 दिन से झाड़ा नहीं भेल रहता, एकटा सोझे जे पी लियौ। ठीक छै, जल्दी अइला जाइला कहै छी कि सबेरे काज पर जेबै त सबेरे चलि अबै ने, ताहि लेल कहैत रहै छी। अहाँ घर में नीक जकाँ रहू। हम नीक जकाँ छी, अहाँ बेफिकर रहू। हाँ, कोई यदि हमरा खोजै ला आबे, हाँ तो ओकरा झूठ फूस नहीं कहबे किछो, जे टाइम छै हम बहुत बता छियै, जे टाइम छै से कहि देबै। कर्जा पैंचा बहुते से नेने छियै। अच्छा जाउ ने, रात में गप करब ने, काज पर जाइए लेट हुआ जाए अहाँके। की बात छै, अहाँ देखै छी कि आइ काल्हि जे छै से हमरा जे छै हम अहाँके कनिया छी ने, तऽ की कहै छै जे अहाँके फिक्र नहि करब तऽ ककर फिक्र करबै? अहाँ समय पर अहाँ जहिया से हमरा जिंदगी में एलहुँ हँ, हमर तऽ बुझो जिंदगी एकदम स्वर्ग भऽ गेल। ओहि कनिया जे छला से हुक्का पीते पीते जे छै से बेचारी मरि गेल। की जाने धोछिया केहन छलैए। एक एक दिन में 250-250 ग्राम के पीनी जे छै हुक्का में धऽ कऽ ढुकि लै छलै। बड्ड मना केलियै मौगी जात के, ई बान बड्ड समझेलियै। जेना अहाँ कहै छियै ने दोसरो मौगी सब समझाबै, लेकिन ककर बात सुनै छै। एक दिन भेलै जे दाँत चियार के नशा पानी नहि करऽ के चाही। कते बढ़िया सोच अहाँ। वएह ने, हम तऽ दोसर के समझाबै। ठीक छै, जाउ ने, जाइ छी। तोहर जाय के नाम नहीं लेत रहे छै। मंगला बउआ के पाई देने छी सिगरेट आनला। बाप रे बाप। लवकी काकी क्या बात है? हम तो कक्का चलते वहां पर छै ठार गाछ तर नुकायल, जखने कक्का निकलल हन कि फट से हम चलि एली। ए बड नीक लोग छी। हमरा त करेजा थरथराइ छला जब बुढ़वा बैठू ना, बैठू ना, आउ ना, बैठू ना। बुझली हमरा डर होइ छला कि बुढ़वा देख नहीं ले, तैला अपना खुआ के काज पर भेज देलियै। लिया ने एकटा डिब्बे ले ली हन कन। हां एकटा हमरो दिया। डिब्बा खुला कहियो मंगबैली अहाँ से? ना से त डिब्बे मंगबै छी। एकटा हमरो दिया ना, एकटा हमरो दिया ना। हमरो अमल तेज भ जाए है। जहिया से अहाँ मंगबे लगलियै ना त हमरो आदत पकड़ लेलकै। पहिने नहीं पिए छलियै? ना पहिले नहीं पिए छलियै। मर्द भ के रे, हम सब मर्द रहितियै जे जता तता की करतियै, जे पियैत रहितियै, घुमैत रहितियै। लाउ ने त एकटा हमरो दिया ना। लिया लिया लिया। अहाँ जब हमरा कीन के आनि दै छी त अहाँ ला कोनो रोक छोक छै? धरा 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 हमरो दे दिया। केहन लगै छै? बड़ा लेकिन टेस्टी लगे। बाप रे, एक बेर जे पी लै छी सिगरेट त मिजाज एकदम हमर हरियर भ जाय है। ए 4 दिन 5 दिन से झाड़ा नहीं भेल रहता, एकटा सोझे जे पी लियौ हर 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 की एक बेर झाड़ा निकल। ओहे आदत हमरो भ गेल हन। जहिया से सिगरेट के आदत भेल हन, झाड़ा फिरेला बैठल रह बैठल रह, कुथेत रह, हेबे नहीं करत, हेबे नहीं करत। आ जब एकटा सिगरेट पी लेली चाहे बीड़ी पी लेली, लेकिन अपना पाई के नहीं पिए छी। अहाँ जेना छी त अहाँ पिया देली, या कोई चौक चौराहा पर भेट गेल त पी। हां ठीक है। अच्छा बौआ पिए छी ने सिगरेट? पियैत रहली घर अंगना में, कोनो तऽ छिते नहीं छी दोसर तेसर। बुढ़बा चलि जाइ छी काज पर, अहाँ अयली तऽ सिगरेट मंगैली तखने अयली। की घर में काज करैत रहली आ सिगरेट खूब धुकैत रहै छी। लेकिन अहाँके आदत कहिया से ले गेलियै? हमरा हमरा एकटा गाँव में बुढ़िया काकी रहे। हाँ टोल में। ओकरा धिया पुता नहीं रहे, एकटा बेटी रहे, बियाह दान कऽ देने रही ओकरा। तऽ ओ हमरा एते मकई गहूम दिए। हाँ लाली गे बीड़ी आनि दे ना, बीड़ी आनि दे ना। तऽ की कैली बीड़ी लाबऽ जइए, एगो जे पी गेली बौआ, हमरा बुझाइ गाँव के सबसे धनिक लोग हमही छी। बुझियो बुझियो हे, लेकिन ई सब बात केकरो नहीं पता चले के चाही, बुझलियै? हम अहाँके सिखबैत रहै छी। हम तऽ केकरो कहिए नहीं सकै छी, हम केला कहबै? खाली हमर एहिना जहिया जहिया ला के देब, एगो एगो खाली हमरा पिए ला दऽ देब। की एगो की हम 2टा देब? अच्छा ठीके है, ठीक छै, ठीक है तऽ चलै छी। की जाउ आइ फेरू फेर कहियो जरूरी पड़त हमरा कहि देब, या केकरो दिया सामान। देखा बुढ़बा रहत त नहीं नहीं नहीं, हम उहे चलते हम नुका गेलै बुढ़बा के देखलियै घर में तऽ जाइ छियै वएह हम बेइज्जत करै। हां भने त हम मिल गेल अहाँ के घरे पर हम जाइ छलहुँ। आ ई कोना के छिच्छा बिछा भेल यौ? ए कथि केली हम? हमरा बेटा से अहाँ के घर वाली जे सिगरेट मंगवाबै से लाज शरम नै होइय? हमर घर वाली अहाँ के बेटा सिगरेट? हां आप कहू अहाँ के घर वाली त पीबे करैया सिगरेट। हमर बेटा से सुनु, हमर बेटा से जे मंगबै, अगर कहू हमर बेटा अखन पढ़ै लिखै वाला या उ सीख जेतै सिगरेट त घर हमर बर्बादे नै हेतै। अहाँ बेटा के बढ़िया से पूछलिए कि कलुए के घर वाली मंगलकै? हां बढ़िया से हम पूछलिए, ओन्ना के बच्चा के मारलो हन आज अखन घर में पूरा। त हमरा त विश्वास नै होया। आ हमर घर वाली पीते हमरा पता नै। अच्छा एक बात बताओ, आ पिए लेलके मंगाइए लेलके त कोन बड़का बात भ गेलै। गे मे गे मे आयो अहाँ मरद छै कि केहन छै मौगा छै यो? घर वाली सिगरेट पिए त अहाँ सपोर्ट लै छै जे हां पिए लेलके हमर घर वाली त की भेलै? मौगी मरद में आइ काल्हि भेदभाव है, जेना मरद हमहूँ सिगरेट पिए छियै त की भ गेलै कनिए पिए त आब त आओर अच्छा भेलै। अहाँ पिए छियै ने सिगरेट त अहाँ अपना घरवाली के आनि के देबै आ नहि त खबरदार हमरा बेटा से कभी जे छै अहाँ के घरवाली सिगरेट मंगाए त बहुत खराब बात भ जाय। ई बात गलत है कि बच्चा और से मंगवाबे सिगरेट। हां हम ओना समझेबै बुझलियै। आ नहि अगर मारबै त पूरा गांव के अहाँ पंचायत बैठाम आ पूरा जे छै ज्यादा बाजू ने कतौ कहबै ने कि कलवा घरवाली नहि कहबै त देखबै हम सब के कहै छी करती अथिए ने होइत रहै। जैसा कर्म करेगा वैसा फल देगा। कोन कर्म कर कथि बजै? नहीं नहीं गीत भजन छै, भजन ओहिना गुनगुनाबै छियै। की अच्छा कतऽ जाइ छथिन? कतऽ जायब हम? हँ कने चललहुँ हँ चौक दिस जे छै ने एकटा दोकान नहि छै विदेशरा के, हँ ओहिठाम जे छै से कनि बैसै छी गपशप केलहुँ। हँ जते नीक लोक सब छै से ओहि दोकान पर चाय पियै छै। अच्छा हँ तऽ हमरा तऽ बुझिते छ नीके लोक से नीके लोक से संगत रहैया। हँ कहलियै ने जे चाये खाली पीथिन बैठ कऽ आ गाम घर में की होइ छै से नहि पता छन से कहत पहिले। गाम घर में? हँ की भेलैया? की भेलै हन अकचकाइ छथिन बुढ़वा। ई करिकवा के घरवाली नहि छै? करिकवा हँ हाँ हाँ कलुआ के घर कलुआ कलुआ हाँ हाँ से कहक न कलुआ ओकर घरवाली हाँ सिगरेट पियै छै। ओकर घरवाली सिगरेट पियै छै? हाँ त खाली चाय पियै छथिन, जाके चाय पी लै छथिन भ गेलै। गाम घर में की होइ छै? हुक्का मौगी सब पियै छलै हमरा सबके जमाना में। ओहे न हमरो सबके दादी हुक्का पियै छलै, तकरा बाद किछु जनानी सब बीड़ी तीड़ी पियऽ लगलै, लेकिन सिगरेट जे छै जनानी ई हमरा तऽ आइ पहिल दिन सुनि रहल छी। कनिया मनिया सिगरेट पीतै से कह? तहूमे कनिया मनिया कनी बूढ़ पुरान पियै छै तऽ एगो बातो होइ। तोरा के कहलकै ई बात यो सिगरेट पियै छै? अरे हमरा के कहलकै हन, हम आबै छलियै बुझलखिन तऽ अंगना में हल्ला होइ छलै तहन सुनलियै हन करिकबा बजै छलै घरवाली पर। ए करिकबा जे छै से हमरा सब लग तऽ एते घरवाली के बड़ाई करै छल जे बाबा एहि ढंग से हमर कनिया अछि, पढ़ल लिखल अछि, पटना में पढ़ै छलै, हमर तऽ तकदीर बनि गेल पढ़ल लिखल से। कहता जनानी भऽ कऽ ई पितै घोर अन्याय भऽ गेल। जकरा घर में छेद रहै छै से ओ कहै छै जे हमरा घर में छेद अछि, से पहिले कऽ दोसरे घर के निहारै छै, अपना घर में नहि निहारै छै। नहि से बात सही छै, ओकर माइए बाप हेतै गलत, संस्कार ओहने देने हेतै, कुमारे से सीखने हेतै बुझलखिन। तऽ तो आबि कऽ पियै छै, हमसब कहियो पिलियै ई सब गजा भांग दारू? ना ना एकदम एकदम ना, आइ तक नहीं सुनलिया। संस्कार वाला बेटी की काम छै। अच्छा तोरा यदि भेटतऽ ना हाँ तऽ तोहू कहियह, आ हमरा जे भेटतै तऽ हम तऽ ऊपर से नीचा तक जे छै से हम तऽ कहबे करबै। की कहै छै गाँव घर में अन्याय करतै, ओकर घरवाली पियै छै, काल्हि भोरे एकदम एकदम परसू हिनको। हाँ हाँ ओकरा लग जे बैसतै जे बैसतै सबके ओ सिखेतै। बैसतै कि एनाहितो मन हेतै जे ओ पियै छै तऽ हमहूँ पीबू। अच्छा ठीक छै, तू एहि चीज पर ध्यान राख, खाली करिया भेट न तऽ कहियह ओकरा, ओकर कनिया भेट जेतै तऽ कहियह। हमरा तऽ जब भेट भऽ गेल तऽ हम तऽ पानि उतारि देबे टा करबै। की रे कालू की भेला? बीड़ी धुकनी बहुत चलि एलौ हन, की सब सुनै छौ? तोर बाप सिगरेट पियै हौ? हमरा पता नहि छल बुझल। हाँ हमरा तऽ आइए पता चलल हन। ए तऽ बढ़िया न हो, दू चारि गो डिब्बा आनि आनि के दही सिगरेट के बीड़ी के, नहि होतै तऽ गांजो एकटा पहिले तऽ हम ओकरा ओंघरा ओंघरा के मारबै। ओंघरा ओंघरा के कथिला मारबी? नीक बात न हो, प्रोग्रेस कऽ रहल तोर परिवार, मतलब सिगरेट पियो बड़ बढ़िया। हाँ हमरा तऽ शक होया कि तहूँ पियै छह। हाँ हाँ देखी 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 हम नाम नहि लिया, हम सब सिगरेट पियै। सबके मालूम है कि तू पियै छह। हम नहि पियै छियै, कहियो कताल जे साथी उथी साथे पी ओनाहिते तऽ कहियो कताल हमहूँ पियै छियै, तऽ हमरे कहीं देखने होतै ना तऽ हमर घरवाली चोरा के। लेकिन ई सब ठीक बात नहीं हो बहु, जे सिगरेट पियो मौगी भके, मर्दावा लोग पीते तो चलते, लेकिन मौगी भके पूरा गांव गांव हल्ला भऽ गेल हो। ठीक बात तऽ नहीं है। आ देखा अपने पिए है आ बच्चा सबके कहाँ दुनू मंगवावे बच्चा और से बताओ। बुझी बुझी बाप रे केहन बेकोहल भऽ गेल। हमरा बुझा बेटा से मंगवेलका बतावा, हमरा बुझा कुमारे से चस्कल हो तोर बहु। तें तो सिगरेट पिए लेकिन छोरा ई सब कतो नहीं कहे बेइज्जती वाला ए कहबो कि पूरा गांव में हल्ला भ गेल ओना नहीं करिए नहीं त कालू रे बहू तोहर सिगरेट पिए हो कालू रे तोहर बहू सिगरेट तोहर बहू सिगरेट पिए हो क्या बहू ने हमरा गर्व है कि हमर बहू सिगरेट पिए हां त बढ़िया हो ना बढ़िया हो जा जाय छ सबके कहे।